अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आम चक्कू छाम चक्कू आई है, आई है। फूल खेत में बचिया है, बचिया। हम आई एते घास कऽ कऽ लऽ जेबै तऽ हम भैंसी हमरा आइ मोटा देतै आ बहुते दूध देतै। आ बहुते घास लऽ जेबै। सामा खेले चलली भौजी सन सहेली, ओ जुग जुग जिया हो, हो भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो, हो भैया जिया हो। छामा खेले गेलियै भौजी छन सहेली, हो जुग जुग जिया हो, हो भैया जिया हो, हो जुग जुग जिया हो। मैं भूत भूत भूत। डरा क्या सके? हम तो लोग छी ना। तू एना किया केला? हमरा हमरा अपने डर लागल। हम अकेले छली, हमरा बुझायल भूत आ गेल। डर गई तू? देख, हमरा एहन चाल हमरा नहि अच्छा लगे। हमरा ओहन चाल मजाक नहि बाजै। अच्छा, गलती बोल, सुन ना। हेलो, की घास भेलो? तू जा, हमरा अच्छा चला पूछे, चला हमरा लग। सुन ना, की हे देख, हम ओके लोके छी। हे सुन, चल भऽ गेलो। तो कथी कहै छै हमरा? सुन ना। बोल ना। हे एगो हमरा देमे नहि छ। सुन ना। हम माय के कह देब, हमरा देमे। हे, सुन ना, खुशी हम ना, हम ओने थे बोल। छे हे, हमर खेत छै एगो। एमे घास बहुते छै, धान धान आर छै हरियर हरियर। गाछ हौ? हाँ। तऽ हमरा काट देबी? 100 रुपैआ देबो। एक सौ रुपैआ देबी? हमहूँ काटि देबो, चल ना। नहीं ले, तू छाला छै, हमरा डर लागल। नहीं हे, कसम से, हे हे कसम से कहै छै बुझनी, हमर खेत छै, चल हम पैसो दो 100 रुपया आ हम काटि देबो, चल। नहीं देबो तोला था, हमरा डर लागल। हमर माय कहलक कि कोई थाला थे नहीं बोली। हम एहन नहि छियौ गै, हम एहन कसम से कहै छियौ, हम एहन नहि छियौ। कहाँ खेत है तोल? तो हे हमर खेत छै। त घात काटे दिए काली। चल, हाँ। त तू बता के तै लइहे। ठीक छै, हम बैठल रहबो, चल। ना कोई देखते तो? नहीं देखते कोई, ए। हमर माय महालत तोला था ते देबै तो। नहीं मालते, चल हे बुझनी, चल धान कर। आ तू आ खेतियो पर अलियो पर नहीं बैठिए, तू भाग गई देखा हम हम खाए तक ना। हम बैठल रहबो त देखबो, कोई आबि जेतौ तब डर भऽ जेतौ तोरा फेरो। एक बार हम 10 गो पैसा कर देबो, 4 गो से 10 गो, चल ना। चल अलिया। हैं? तू कथी तो बोलत छी? ए हीरो सबसे मिले रहै छियै, हीरो के बीचे में रहै छियै, हीरो संग। हीरो छे मिलल छै तू? हाँ। अरे देखने चाहिए लोग के। सुन ना, वो प्यार किया तो डरना का फिल्म नहीं हो? हाँ, देखले छै। ओहिमे हीरो हमही छलियै। हमरा ले गेलो झाड़ा, हम गेलियो बाथरूम, ओकर बाद हीरो चेंज भए गेलो, सलमान खान चलि एलो। हमरो हीरोइन बनेला ठक लागे। ए टेंशन कथी लै छियै, हम छियो ना। तू बना देबी? ए सुपरस्टार हीरोइन बनेबो, चल ना। तब तो ठीक है। रे हमर बकली कोने छोटे के टुनिया मुन। ए बकरी के ककरो देबे पेट हो, हम खिया देबो का। अरे सार, लंगूर के हाथ में अंगूर। तू सब चल ने, चल सार, हमरो कम ने बुझी। हम तऽ जाइ छियै बुधनी के बाप के कहै ले। सार तू कतऽ चलै छ? चल, चललियै आइए। काका, हाँ, हुलुम बगला हुलुम। ए, की भऽ गेलौ? बोल न सरिया के, की भऽ गेलौ? जुलुम भऽ जेता, जुलुम। ए, बोल न, की भेलौ? काकी के शपथ खा के कहै छियै, झूठ झूठ नहीं बोलबा। इहे बोलबे की बोलबे? ओ ओ ओ बुधनी नहीं रहे अपन बुधनी? हाँ। ओकरा देखलिया, ओ गांव में टिन्ही हीरो जे छ, रामफलवा के बेटा, हाँ, ओ ओकरा साथे उ जाय चला दुनू। उ त शुक्र कह जो हम समय पर घास ओते काटे रहूं तो देखलूं दुनू का ताहि पर गिरैत पड़ैत तोरा कहे ले लिया जल्दी चला नहीं तो हुलुम भए जेता। अरे बाप रे बाप, चल चलो, चल तो, चल तो रे। जल्दी चला, जल्दी आवा, आवा आवा जल्दी। ये हमरा दौड़ हो जा। चला चला जल्दी चला। मारा मारा ये पकड़ लिया। अरे तोरा की बुझाई पड़े हौ रे? तोरा झाड़ा हम बंद कर दो, झाड़ा तोरा बंद कर दो। मारा बाबा मारा। अरे साला रे, बोल रे, की करै छली तू रे? काका काका ओन्ना ने सार के अन्ना मारा, उत्तर खर्च उत्तर तब मारा सार के। अच्छा कर उत्तर खर्च उत्तर। हाँ बोले मारा मार। हाँ मारा। हाँ ले मारे ना बाबू। हम तेहन लगे छियै गे? ले हमरा तो तू ही लो लगे छै, उ छड़ा गुंडा लेखा लगै छै न। गुंडा जका लगे रह। पहले पहले प्यार भेल, फिर इजहार भेल, यार संग मिल क पीठ पर वार भेल, भाई के बजेला गोरी हमरा पिटेला गोरी, झट मुठ प्यार क जेल भेजे बेला गोरी, लफड़ा लगा देला काम सब भगा देला, चर्चा में ला देला, खर्चा करा देला, खर्चा करा देला। आई कॉमेडी में नहीं, अगला कॉमेडी में सार तोरा हम बता। आया किधर आना है? जल्दी बोलिए, हमको टाइम बहुत आगे भागा जा रहा है। हो हो मकसूदनपुर। हाँ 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 लुलवा चौक के आसपास है। हाँ हम देख लिया, हम आ रहा है चोरे चोरे। हाँ अरे हम भी LLB association physician सब पढ़े हुए हैं। हाँ ठीक है, चिंता करने की जरूरत नहीं है। हम आ रहे हैं, सब समस्या का समाधान हो जाएगा। आइए आइए डॉक्टर साहब, प्रणाम प्रणाम। नमस्कार। देख देख रहे हैं डॉक्टर साहब, इहे महिष है कन देखे छियै। आप ही फोन किए हुए थे? हाँ हम ही फोन केने छी। देखे छियै इहे महिष है, गाभ नहीं रखे है, केतबो पाल खियाबै छियै। हाँ हाँ। तो गाभ नहीं रखे है। ओ ये तो बहुत तकलीफ की बात है। हाँ। बहुत देर के बाद हम आपको जब हमको याद किए हैं जी। खाइबो नहीं करे छे डॉक्टर साहब, ने दूध दै छे पहले जका। सबसे पहले बताइए कि क्या बियान के है भैंसी? कहाँ एको बेर बियाया है, दो बार पहले पाल खिलाए थे। हाँ पिताजी जब थे तब ये पाल खिलाए थे। हाँ उसके बाद दो बार मतलब हम भी खिलाए थे, लेकिन रखता नहीं है। नहीं रखता है? नहीं। बुझिए तो इतना दिन हम डॉक्टरी किए हुए हैं, कितना बकरी रख लिया है दाब, कितना गैया रख लिया है, आ भैंसी आपकी नहीं रख रही है, ये कौन सा बात है? इहे चलते नहा के फोन के लिए देखियो हमरा महिष के। अरे इसका हम ज्यादा पावर का ऐसा सीमन देंगे कि तुरंत गब रख लेगा। हां यो डॉक्टर साहब देख लियो हमर महिष के, बड़ परेशान भेल छी हम। हां कितना उम्र हो रहा है भैंसी के? उम्र तो भ गेलै 4 साल 5 साल भ गेलै भैंस के। और ठीक है ठीक है, देखो चिंता मत कीजिए, सब समस्या का समाधान हो जाएगा। कन देख लियो भैंसी मरखा अगर आपका होगा तो हम उसको नहीं देखेंगे। नहीं मरखा है डॉक्टर साहब, देखिए उसको तो हम देखे लेंगे, लेकिन उसका रसरी आप पकड़े रहेंगे तो आपके जांच से पता लग जाएगा। तो ऐसे जांच लियो। अरे ये रसरी से नहीं, आपको जांचना पड़ेगा। आप सिर्फ रस्सी उसका पकड़े रहिए, समझे? उससे पता लग जाता है कि भैंसी का क्या तकलीफ है। डॉक्टर साहब के नहीं तो चेक करू हमार सीमंदा दियो। रसरी पकड़ रहिए, रसरी पकड़े रहिए, अभी हम चेक करते हैं। चिंता करने की जरूरत नहीं है, यहाँ सीमन देंगे और वहाँ आपकी भैंसी गाभिन हो जाएगी। ये माई ये क्या बात करै छै डॉक्टर साहब? यो हे सीमन दे तो ये सही बात कर रहे हैं, फिजिशियन एलएलबी पटना दिल्ली से पास है हम। अच्छा यो डॉक्टर साहब रुकू, तनी हम अपना दुल्हा से बतिया लै छी। हां अगली बतिया के आइए। आइयो ई की कहै छै डॉक्टर साहब कि हमरा सीमन देतै, एले हम भैंसी के देबै त हमरा कहै छै। त अहाँ टेंशन कैला लै छी? जेना पिछला बेर जे डॉक्टर के पीटने छलिए ना, तेनाहिते बढ़िया नहीं तेरा कुई कुई के नानी याद परा देबै। लऽ जाओ ओकरा भुसकार में, ठीक है? हाँ। बढ़िया नहीं तऽ नक्शा के चेंज कऽ देबै जे पता नहीं चलते ई आदमी है कि जानवर। हाँ, की? सबा के सीख जेतै। चल ठीक। डॉक्टर साहेब, हाँ, हाँ। हम सब विचार लेली आपस में, ठीक है? अहाँ लऽ जाओ, सीमा दऽ देबै, लेकिन गाभ राखि लेतै ना? एकदम रख लेगा। तो ठीक है, अहाँ लऽ जाओ। चलो डॉक्टर साहब। चलिए चलो। चलो। गारंटी के साथ। ठीक है, लऽ जाओ, लऽ जाओ। चलो। भैंसी का बथान कहाँ है? जाओ ना, आगे है, आगे है। घर में चलो ना, घर में। ऐसा डॉक्टरवा के पता चलते, आई तत मार लगते कि डॉक्टरी आई छोड़ देते नहीं। ओकर दादा नाना याद पड़ गेलै तो कहते जे कि कोन आदमी से पाला पड़े, डॉक्टरी करे, डॉक्टरी फिजिशियन, फिजिशियन ओकरा छोड़ा देते, फिजिशियन। ए टट्टी बारे, ए मार रे, ए टिकी वाला तो मैं किसी बात के ना। चलो डॉक्टर साहब, चलो, आओ, चल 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 चल। देखियो यो डॉक्टर साहेब, देखियो दांत। दऽ देलियै सीमान। अरे हम क्या देंगे उसको सीमान, वो तो हमको सीमान दे के गाभिन कर दिया। भऽ गेलै तोरा एना केहना केहना कोइ फोफ कटल के हन? ई आदमी छा कि जानवर? तू सुते देबा कि नहीं सुते देबा? हम आराम से, आराम से सुते दे। नींद के हराम बुझा रावण के बहिन छल अगला जन्म में। आदमी जकाँ सुत, आदमी जकाँ। हमरा सुते दे आराम से। लो लो के फोड़ देलक। ठीक से ढंग से सुता के गे आदमी छा कि जानवर? भैंस के तरह भैंस जो फोफ काटे छै। बुझाइयो तोरा देखा दी। एक, दू, तीन। घर गेलै यौ, घर गेलै, घर गेलै, घर गेलै, घर गेलै यौ, घर। की भेल? की भेल? कैला ना करै छी? की भेल? की भेलै? बिलाई ऊपर में छलै चढ़ल, उहे खपरा हड़बड़ेलकै। हमरा परेशान करै छल सुते में। एक सुते नहि दै छै। माँ के कथी? भैंस के तरह फो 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 करै छल। चलो, सुतू आराम से। अखन तऽ कहू ने यौ, की भेलै एना? नहि कुछो भेलै। या तऽ बिलाइ खपरा पर चढ़ि गेल तऽ हड़बड़ा गेल, आ तऽ मेघ हड़बड़ाइत होते, ढनढनाइत होते, बारिश होय वाला होते। ओ। बुझलियै? ठीक है, आराम करू, सुतू। बेकार हम उठि गेलै। देखलियै, एहन एहन जे फोफकट्टी कनिया अहाँ सबके भेटत तऽ अहूँ सब एहने तगड़ा छोड़बै कि बाप जनम जिंदगीमे फोफ नहि काटत आ चैन से अहाँके सुते देत। अहूँ सब एनाहिते करब। कहली हन कि गाड़ी पकड़ लिअ तऽ गाड़ी नहि पकड़लियै हन। आ पैदले पैदले कहिया तक पहुँचबै? आ पैर सेहो दुखा गेल हमरा। आब तऽ गलती भऽ गेलै हमरा से, लेट भऽ गेलै, बस छूटि गेल। आ पैदले चलऽ पड़ै है बुझली। आ पहिल बेर ससुरारि जा रहलहुँ हँ। ओहि दुआरे तऽ हमहूँ जाइ छी कि हम अपन माय घर जाइ छी तऽ हम पैदलियो चलि जायब, नहि तऽ हम जैती पैदले जैती, अते दूर हमरा पैर दुखा गेल। कमजोरी भऽ गेल हमरा। आब ने मम्मीके कहि देबै से हमरा कमजोरी भऽ गेल हँ। तोला अहाँ किया टेंशन लै छी? हमरा माय के दू दू गो भैंसी है, बुझलियै? आ दुनू दूध दै छै। अहाँके सुबह शाम एक लीटर का पिया तऽ 2 लीटर पीबै ने रोज हाँ, तऽ हाँ। ठीक भऽ जेबै। हाँ से कहि देबनि। आ हमरा जे सप्ताहमे 2 दिनके मुर्गी चाही। उ सब मिलत, लेकिन आबि ने 6 महीना रहे पड़त, बुझलियै? अरे ससुरारिमे पहिल पहिल जा रहलियै हन तऽ नीक जकाँ नेमहान के ने स्वागत भागत होतै। हाँ, तू ऐसा हर माय कोनो कमी करे जहाँ हमरा समझाबै छी। ने से बात हम कहि देलहुँ हन। हमरा पर कनि नीक जकाँ खाय लए राखब, किया तऽ हमरा बाबूजी रहै छलखुन जिन्दा तऽ नीक जकाँ ख्याल रखै छलनि। ओकरा से ज्यादा हमरा माय सब रखे, हमर बाप सब रखे। अहाँ अपने बाबू के बात लेबैत रहै छी। सब ठीक है, लेकिन ससुराल जाइते लोक पूछत कि नमहर एते दिन भऽ गेल आ नैना बुचका नहि है, आँय? तऽ हम की जवाब देबै लोक सबके? चुपू, अहाँ खाली नैना बुटका पर रहै छी लागल, अपना हाथ थोड़ा ही है। ओ तऽ ठीके अहाँ कहै छी का, लेकिन हमरा तरफ से तऽ कोनो कसर बाकी नहि है। हम तऽ दिन राति मेहनत में रहबे करै छी। अच्छा कोई बात नहीं है, जया भगवान चाहते ते सब होते, बुझलियै? साइकिल ना लिलसा लगले रह जाब। तो चला आबो ये सब मोटरसाइकिल। हमरा की मागे की मागे की मागे उठ लियो, की मागे की भगले गे, की मागे की भगले की भगला तोरा हम मार देबो। उतर गाड़ी पर से, उतर। और मेरी क्या गलती हो गई? चुप चुप। अरे तुम लोग जा रही थी तो मैं इधर से आ रही थी, यहाँ धक्का लग गया तो मैं क्या करूँ? ये बोले नहीं यो, ये देखो नहीं भगवान। और जाने दे गाड़ी को, जाने दे, छोड़ छोड़। चुपचाप ओकरा छोड़ ना। भगवान, हमर डर दिन में एकेटा दूल्हा चले गे my गे, अब केना रहे भगवान? एकेटा हम दुलरुआ दूल्हा चले, तू हमरा धक्का और मुक्का और देला इससे बने मेरी क्या गलती? उठो नहीं यो। देखिए हम तू बात कहै छै जे घर वाला दूगो होइ है। नहीं यो, घर हमरा वाला एकेटा छी। एकेगो होइ अरे है। मैं हूँ ना, मैं हूँ ना, बात करते। तू फट न कर, तोरा हम मार के फंसा। ओए, मैं मेरी क्या गलती? बात कर रही है। हिंदी के फट से बोल, फट से बोल बे। अरे मैं तो सीधा आ रही उठो थी। नहीं। चल चल पहले इलाज वो करा। चल चल रही थी, मैं क्या करूँ? देखा छी उठ उठ के नहीं बैठे, इलाज करा। उया उठ नहीं हो, देखा तो बात कर। एक केटा किडनी छले, एकटा खराब हो गेल, किडनी खराब हो गेल 2 लाख में ठीक करैली। अब एक केटा किडनी किडनी खराब हो गेल कि अपने खराब हो गेल तोरा समझ में नहीं आवे। चल जल्दी हमरा इलाज करा। अरे यार तू गाड़ी छोड़। नहीं भेल हन कनिया के। यो उठ नहीं यो, हे भगवान। अरे उठबो हमरा नहीं करै धक्का छै अखने मार देलक रे बाप। दिया पुता नहीं हुआ तो मैं करूँ क्या? ओए गाड़ी छोड़ यार। हम नहीं राजा गाड़ी हमने छोड़े वाला छियै, बड़ा हमने मुश्किल सब बाप के बेटा छियै। कैसे कैसे इंसान है? नहीं जाय दो तोरा, हम केना कम नहीं रा पहुंचब, नहीं रा जाय छले कि my के। ओ यार गाड़ी छोड़, गाड़ी छोड़, जाने दे। दिया पुता नहीं था तो मैं कर दूं दिया पुता। कहले ना इलाज करा, ओ गुठल क्या इलाज कर दूं मैं? इलाज करा। हे भगवान, यो ठीक छियै? ओए गाड़ी छोड़। ई ठीक छियै यहाँ? यो उठो ना यो, उठो ना। हे भगवान, देखै छै बुझाइ छै जान तोड़ लेके, किडनी में चोट लागि गेलै, कथी भऽ गेलै, नहि उठल जाइ छै। किडनी नहि चल तू। टूटल हन गे। की भेल? हमरा गर्दन बुझाइ है, सोझ नहि होइ है। गर्दन हमरा नि तकियो ना। हे भगवान, यो नीचा ताकू ने नी, देख के ऊपरे तकै छै भगवान, ई तऽ ऊपरे तकै छै। यो हमरा नि ताकू ना गे महाय गे, आब केकरा लाम सिंहार अरे, करबै गे कौन नया महाय बीमारी चल गे। गया? ई तऽ ऊपरे तकै छै। तकी बात यार मार के सुनाई दे। और मेरी क्या गलती है? बात करिए तो। अरे क्या हुआ? अरे की भेल की भेल? कथी ला सब काय काय करू? की भेल? नहीं हट जाय चलो, हम हमर दूल्हा आ धक्का मार देलक, हमर दूल्हा के हाथ गोड़ तोड़ देलक my गे, केटा हमरा दूल्हा दर देलक। उठो ने। अरे की भेल की भेल? अहाँ सीधा रहू। ये ठीक छै ने यहाँ? ओ यार मैं जा रही थी, ये दोनों जा रही थी, अब ये ना इधर देखती थी ना उधर देखती थी, मैं तो सीधा आता था, अब गाड़ी लग गई तो मैं क्या करूं? इतना पैसा लगेगा इलाज में, हमको दीजिए, नहीं तो हम गाड़ी नहीं छोड़ेंगे। अहाँ शांत रहू ना, अकेला बोलै छी। छोड़ू, पहले ई बताउ एकरा अहाँ इलाज करेबै कि नहीं करबै? की चाहै छियै अहाँ? ओ इसको तकलीफ ज्यादा है ना, मैं इसको लेके जाती, ठीक है, उसको इधर रहने दो। ठहर जाओ, ठहर जाओ। छोड़ दे, झगड़ा वो हमला है, तू ले जाएगा, तू देखेगा, तुम हमला बहु के ले जाएगा। कहते हम सब समझ के ससुराल जाता था, धक्का मार दिया। ठीक बागे my गे, ये मार देलक, बाप रे बाप, मार देलक गे my गे। एक तो धक्का ना छोड़ दे नहीं मारियो बर्दाश्त कर छोड़ दो मर जेतै कल ओना नहीं मारियो उठ ना यो यो उठ ना गे माय गे यो भाई साहब कनी उठा दे ना यो यो उठ ना हे किडनी भगवान पहले से फेल रहा है आ दूसरा फेल से ये my गे तो मुरिये टर कर के हे भगवान ये ने घूम ना यो के my गे केना कर लगे गे अब बुझाई हे भगवान अरे ये तो गजब हो गया इसका गर्दन ही टेढ़ का हो गया की करिए अब बात कर ले हमरा नहीं जाई पड़ते गे my गे my गे यो उठ ना यो अरे ये सब छोड़िए इसको डॉक्टर के पास ले चलिए अरे इसको डॉक्टर के पास ले चलिए डॉक्टर के पास ले चलिए डॉक्टर के पास ले चलिए मोटरसाइकिल के संगे जाएंगे मोटरसाइकिल के संगे जाएंगे गाड़ी का छोड़ना ना ले चल भाग जाएगा ये पहले चल मैं इलाज कर मैं इलाज कराएगी पंगा ले रही थी इलाज कर दिया मैंने रे तू कहाँ भाग रे तू भाग तोरा हम छोड़ बता चल चल तू इलाज कर ए तू बात कर रही है चल तू इलाज कर चल अरे छोड़ भाग चले जाना रे सीधे तो चले छ गर्दन तो टेढ़ भ गेल अखन का तू छोड़ मेरे को जाने दे चल तू इलाज करा चल इलाज करा तू चलो डॉक्टर के पास केना गर्दन के तोड़ देलकै से ने जान यो डॉक्टर साहब यो डॉक्टर साहब कौन है अरे डॉक्टर साहब देखियो ना पेशेंट का गर्दन टेढ़ हो गया है कितना देर हो गया है डॉक्टर साहब गर्दन टेढ़ हो गया है हे बाबा, ऐसा केस तो हमारे पास इतना उम्र बीत गया डॉक्टरी में पहले बार देखने को मिला है। चलो हम इसको इलाज शुरू करते हैं। इसको बैठाओ। ठीक है बैठो। ए हमको सीधा बैठा ना रे। सीधे बैठे छी बैठो ना। अरे बैठो बैठो बैठो। ए बाबा ये तुम पकड़ो, पहले हम इसको जांच करेगा बढ़िया तरीका से। कैसा डॉक्टर है? डॉक्टर साहब पेट पीछे है, पेट इधर है, हैया पेट। ओ समझ में आ गया, अभी ठीक हो जाएगा। देखो हम जैसा करेंगे तुम ऐसा करना। हाँ डॉक्टर साहब उम्र बीत गया है, कहीं तकलीफ होगी। इसको पकड़ो। ठीक है डॉक्टर साहब। इसको लगाओ। हाँ और देखो हम कहेंगे घुमाओ तो तुम फंसाएगा ये ना, फंसाएगा मेरे को। अरे वो यार फंसाएगा तू मेरे को। अरे हम डॉक्टर है कि तुम डॉक्टर है? हमको करने दो। पकड़ो। ये की करै छै ये डॉक्टर साहब? ये ना की करै छै? अरे हम इसको गर्दन सीधा कर रहा है। ये महागे ये ना की करै छै? और पहले ठीक से देख लो हाँ यार। और डॉक्टर साहब, और डॉक्टर साहब पहले ठीक से देखो, इसका कपड़ा तो चेक करो यार। ये महागे और इसके कपड़ा तो चेक करो कि गर्दन टेढ़ा है कि कपड़ा टेढ़ा है। जरा फंसाएगा सब मिलके। यहाँ का आदमी गजब गजब का है। ए भगवान, ए बच्चा हमको चश्मा का नंबर बढ़ गया है इसलिए हमको देखने में तकलीफ हो गया। तो ठीक है, लगता है साठे उल्टा उल्टा पहना गया है। ये फंसाने का नया तरीका है। बात करता है सही में इसका सोटे उल्टा हो गया। गिरी थी, ये गिरी थी उस वक्त, ये जाके वो ये उल्टा शर्ट पहना दी थी मेरे को फंसाने का नया तरीका थी। बात करता है। तुम इधर आओ। हो गया? हाँ जल्दी पहनाओ जल्दी पहनाओ। ए बाबा तुम ले जाओ। अभी इसको ले जाओ। इसको ले जाओ। हाँ हाँ ले जाओ ले जाओ ले जाओ ले जाओ ले जाओ। हाँ अब ये ठीक हो जाएगा, हम जाती है इसको लेके। चलो अरे मेरा कन्या किधर गया? कन्या को तो वो ले गया। क्या ले गया? वो ले गया, उधर लेकर गया। छोड़ूंगा नहीं मेरा कन्या को। छोड़ साहब, ए भाई साहब छोड़िए मेरी कन्या को। अरे हम ठीक हो गया। ठीक हो गया? हाँ मैं ठीक हो गया। ठीक हो गया, चलो चलो हम चलो। साहब का आदमी है, ठीक हो गया। बहुत बहुत धन्यवाद, आपने मेरा गर्दन टेढ़ा को सोना कर दिया। चलो चलो अब हम चले। अब नहीं लड़ाई झगड़ा करके अब देख कर चलो रास्ता। चलो जैसे बहाना बना रही थी ठगने का। मिठाई की डिब्बा, मिठाई का डिब्बा। चलो यहाँ के यहाँ इधर टोपिया। चलो ए हमार सोहारी तरकारी वाला गामछा किधर है रे? यहाँ सोहारी तरकारी मैं हमारा घी लगा दे रहा है सोहारी में। Good morning. Good morning. अरे कितना बार हम तुम लोग को समझाए कि हम सर नहीं मैडम जी है, मैडम जी, मैडम जी कहो। क्या कहोगे कल से तुम लोग? कल हम बिछल गए थे। अच्छा ठीक है, याद कर लो, कल से मैडम जी बोलना। चुक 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 अरे! चुक हल जाओ हल जाओ हल जाओ। जी सीधा सीधा मैडम। रखो। हाँ। कल तुमको हम याद करने के लिए दिया था कि आदमी को जिंदा रहने के लिए क्या क्या जरूरी है, याद करके लाया? हाँ मैडम, याद करके आया है। तो जल्दी जल्दी सुनाएगा। आता सुनाता है। सुनाई। जिंदा रहने के लिए तेरी कसम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, मुलाकात दलूली है तनम, मुलाकात दलूली है तनम, जिंदा रहने के लिए तेरी कसम, मुलाकात दलूली है तनम। कैसा लगा मैडम? बहुत अच्छा। इसका प्लाज हम अभी तुमको देता है। तुम मेरी कसम खाओ। बाप रे बाप रे बाप, मार दे मार। हमें शादी बाप का हो मार गया। दिया। हमें तुमको बाल बच्चा है और तुम मेरे पैसे खा के तो जिंदा रहेगा। मैडम हम लात सब में बच्चा देता था खराब हो मोबाइल जाता में। है। फिर ऐसा सुनाना, फिर ऐसा सुनाना, फिर ऐसा सुनाना। चलो। मैडम हम रात में देता था मोबाइल में तो जिंदा रहने के लिए क्या था चलना पड़ता है, इसलिए ही तो हम सुनाए मैडम। इसलिए तो तुमको मार लगा। तुम पढ़ने के बदले मोबाइल चलाता है ना। कान पकड़ के उठा बच्चे करो। करो कान पकड़ के हमको उठा। ना इतना हमारा माँ बाप भी नहीं मारा था। हाँ चलो उठा बच्ची करो। मैडम मार दिया। जाओ बैठो। बाप इतना तू ने हमला मार ले चुप हो, हल्ला मत करो। छोटे गधा के बाद अब बड़े गधा का नंबर आया। आओ तुम यहाँ आओ, यहाँ पे खड़े रहो। सुनो, तुमको भी कल हम याद करने के लिए दिया था। दी आज जो हम पूछेगा जी। उसका जवाब फटाफट देना। क्या करोगे? फटाफट देंगे। हाँ फटाफट जवाब देना। अच्छा ये बताओ, जी मैडम। भारत का राजधानी कतऽ है? अरे ये पागल हो गया। मैडम जी अरे फटाफट फटाफट। ए, सब सब के सब के जैसा दिमाग। सब दिमाग। चल, बैठो। मच्छर। चल, चल यहाँ से, सब। दोनों बड़ा बड़ा गधा का तो काम तमाम हो गया। अब छोटा भेड़ा भेड़ी का नंबर आया। ए छोटा भेड़ा इधर आओ, उठो, तुम भी उठो। चलो 1 से लेकर 10 तक सही सही सुनाओ। 1 2 3 4 5 7। अरे 6 कहाँ चला गया? 6 तो मर गया। 6 मर गया? हाँ आज सुबह में टीवी पर दिखा रहा था 6 का पोलिया मार दिया था, इसलिए 6 मर गया। सोचे थे कि दोनों बड़ा बड़ा गधा है, ये तो भेड़ा भेड़ी भी गधों से पामर में ऊपर में चला गया। एक मार लगा। ए, ऐसे 6 के मार दिया, तू ही मार दिया 6 के। चलो चलो किताब निकालो, किताब निकालो, निकालो, पढ़ो चुपचाप। आज पूरा खिचड़ी निकाल देगा तुम लोग। आओ इधर, तुम सबसे अच्छा लगता है। तुमको हम कल सौर मंडल पर ले जाएगा। कहाँ ले जाएगा? सौर मंडल। हाँ सौर मंडल पर चलेगा ना हमरा साथे सौर मंडल? नहीं, मेरे पापा उतना दूर जाने ही नहीं देगा। रे गधा, तुम भी महा गधा निकला। अरे सौर मंडल पर ले नहीं जाएगा, सौर मंडल पाठ जो है सो पढ़ाएगा। जाओ तुम भी बैठो। लगता है सबको बताते बताते हम ही पागल हो गया है। हमारा ये दिमाग जो है सब हमरा काम नहीं करता है। रे बच्चा लोग, तुम लोग के आरो कुछ पूछना है हमरा से? पूछो एक एक, एक करके। सब हाथ एक ही बार उठा देता है। रे एगो एगो करके ना उठाओ, पहले तुमको पूछना है तो तुम पूछ लो। सब एक एक करके पूछो। सब बच्चा को कुछ पूछना है हमरा से। सब बच्चा यहाँ पे आके खड़ा हो जाओ और एक एक करके पूछो, हम बताएगा। और कल से सब याद करके लाएगा। बोलो बच्चा, तुमको का दिक्कत दिक्कत है बताएगा? सर जी, काइट का स्पेलिंग क्या होता है? हमको नहीं आता है। अरे काइट उइट कुछ नहीं होता है, बॉल के साथ बाइट होता है, काइट नहीं होता है। बाइट? अच्छा बच्चे, तुमको क्या दिक्कत है बोलेगा? अच्छा, एप्पल किसको बोलते हैं? अरे अपील से तुमको क्या मतलब है? अपील जज के पास होता है कोर्ट में, अपील बोलते हैं, अपील नहीं बोलते हैं। क्या हुआ रे तुम लोग के? हाँ मैडम जी, हमको भी दिक्कत होता है। बोलो, क्या पूछना है? हम ये पूछना है कि आपका ब्याह हो गया है? अरे हाँ हो गया है, तो उससे तुमको क्या मतलब है? काहे हो गया है मैडम जी? ए भगवान, जाओ जाओ तुम जाओ, को तो ऐसे चक्कर आने लगा तुम लोग को देखिए करके, कैसा कैसा पूछ लेता है भगवान, का का सवाल ही सब करता है, समझ में नहीं आता है। मैडम जी, हमारे थोतके सवाल है मैडम जी। अरे बोलो ना। मैडम जी, I love you कौन सी तिलिया का नाम है?